जय मिथिला। आउ आइ एगो वीडियो रात्रिके 9 बजे हम शूट कऽ रहल छी। ई वीडियोके माध्यम ई छै कि जते यहाँ लाइट देखैत हेबै, रोशनी देखैत हेबै, सबके दरवाजा पर में ई रात्रिके टाइम और अपन अपन घर पर में लोग लाइट लगेने छथि कि अंधेरा दूर है। और ई अत्याधुनिक गांव हमर ये, खास करके हमरा बजितो शर्म आबैए कि रैयाम ये, जे रैयाम में हर चीज अवेलेबल ये, इंटरनेशनल गांव छी ई। लेकिन हमरा गांव के जे सरकारी रोड के स्टील लाइट छै ओ खराब छै। और चर्चित जगह कदम गाछ सब अहाँ सब जनैत हेबै। एहिठमा 6-7 बजे के बाद एते अंधेरा भऽ जाइए कि कहियो कोनो दुर्घटना हैत तऽ कोनो अता पता ककरो नहि चलत। बहुत पैघ पैघ VIP सब एतऽ आबि कऽ बैसै छथि। और ई जे लाइट सब देखबै एक्का दुक्का अहाँके जतऽ राम भरोसे चलि रहल छै ओतऽ जलि रहल छै, और जतऽ खराब भेलै ओतऽ खरापे रहि गेलै। गवर्नमेंट बहुत पाइ दै छै कि खर्च करू गाँव घर पर में, गाँव घर के स्मार्ट बनाउ, गाँव घर के विकास करू। लेकिन ई गाँव घर के ककर दायित्व छै विकास करे के, और स्टील लाइट लगबे के ककर दायित्व छै? अहाँ सब जरूर कमेंट कऽ कऽ हमरा बतायब कि एहि जगह पर में कखनो कोनो दुर्घटना भऽ जायत तऽ कोनो अता पता नहि चलत। लेकिन ई ककर काज छियै, ककर दायित्व छियै, जरूर अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतायब।